मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। बेसी पे पे नहीं आ करू। ज्यादा जे बोलले त परबे जका तोरा आनि देबू हम। परवा लेखा आनि दे। हां, चिल्ला हमरा। त सलेश बाबा के सजाइए देत ना ओकरा अथी के करबी त। सलेश बाबा न देही साला अथी सजाए जमावरा ले खो। हां, तार खो। खाए त हाथ जोड़ के ना खा ले। ले बा जो सब एको को न रह देबू घर में हम। झूठे के सलेश बाबा सलेश बाबा करै छै। नौटंकी जो, हमरा ले। छोड़। देखिए छोड़। खियाबै छी के हमरा लाइट जाते लाइट जाते हे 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 लाइट जाते कोन कहाँ के। जो हम नहीं खाबू त तू न केकरो पेट में जिया जो सलेश। पेट भर लियो कर, पेट भर ले। पेट भरै छै उहे पेट भरबी छै, ओकरा बाद में मारि देबी। केहन छै गे? त लटा दियो ओकरा। आ यहाँ के आ यहाँ के खाइ दे त बड़ नीक ने। ज्यादा बजबे त कहि दै ऐठे देबू हम परबा ए हम छोड़ दे और ई जमौरा कह करी। हम परवा लेखा आइर दे ई कांदू अपने परबा के पोसैया खिबैया बच्चा जका खुआ ओकरा जतिया सलेश बाबा के उहे चढ़ा देतै। सलेश बाबा खाइ छै त बड़ खाइ के शौक है त केना खियाबै छी? से सलेश बाबा खाइ छै कि खाइ छै हम ही तोरे संसार आदमी खाइ छै। त मान ले छी त नहीं खाइ है, उ मने मने खा ले है। मान ले से अपना मन से। सलेश बाबा न कहै छै कि हमरा मान परबा। तब मने से मान सलेश बाबा कहै छै हमरा लड्डू चढ़ो मिठाई चढ़ो परबा न चढ़ो। कना चली है? जीव नहीं मांगे छी सलेश बाबा। जीव नहीं मांगे लोग खुशी से नहीं दे, हम खुशी से दे। खुशी से प्रसादी चढ़ो ना। कैला हम चुप जा दे जमावरा करबा त देबा हम मुंह लाल कके। हम खुशी से परेवा माले से हम परेवा चढ़बे, अहाँ जा कथु करू। हां गे उल्टे चोर कोतवाल के डांटे ना। ए ये कथी चोरा ले लियो? ककरा चोर बोलली तू? चोर ने तोरा बोली ना अपने बोलली जे त बोली से खसी से बोलली। सही छौ। हमरा गर्लफ्रेंड के सामने में जे हमरा बेइज्जती करे छै एक बेर जे कुत्ता जका हुलका देबो न छौरी सीधे मुंह नोच लेतौ। गयो मैं गयो होश मैं में रह तू। आहू बुढ़वा के छौरी बिन चटनी वाली छौरी गयो मैं। ओ त तू कथी मर्दावा छे? तू त छौरिया छे। गयो बुढ़वा और छौरी के लाज शरम नहीं लागलो? कन को जे बुद्धि हो ना पास में आ मताई बाप इनको संस्कार देलो ना ते बुढ़वा के छोड़ आ जो मताई बाप के सहारा जी। ए ए अच्छा गे देखबे त ए चुप। एकरा जे कुछ तोरा जो करबाई के बदला बुझल चलू। हां लग तो के नहीं कर नीक बात ओने करवा लग तू रे। जे तू हमर माय छे जे नीक बात कहै छे। ओहन बेटा के त नून चटा के मार देबे के चाही। त हमर बाप तोरा छोड़ दितौ। जाई त है कोरी बक बक देखी छे एक के लोटा मारो भसकाए देब। हां चलू ना मुंह कान फोड़ दे छौरी। ई। हे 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 रुकू रुकू। अरे बा रे पहले गोर त लागू। एकरो गोर अच्छा, लागो गोर पड़तै। लागऽ पड़ै छै। लागऽ पड़ै छै कथी लगवाबै छी हम? भेलो। हां आ आब हाथ दियौ। आ पहले हाथ दियौ ना त पहले टांगे दै छी। हौ केना तो ये ना के चढ़ तब ना चढ़ब। पहले हाथ दियौ ना। हां बुझी छी। अरे बाप रे बाप जे केते गुज हां ए ओना कैला चढ़ू ना। तोरा त मन में खोट छो। रे बा हमरा मन में खोट हे एहन बात केला बजै त छी? हाथ के केला ना भीड़ देलियै या? त ना हाथ में ना भीड़ त अहाँ के टांग पे केना याद ये? त ये ना के चढ़बे तब ना पुबी। आ ओना के कहै छै कहीं उनेट जायब तब? भागिए से आ बड़ फटा छी। हे ओहन बात न बोलू। अरे हमरा जका शुद्ध आत्मा कत मिलत? एहन ना जे करबे बिहेव राखबी ना त कोनो कस्टमर नहीं आएत। केने चढ़ा? ए पिफी जका छौरी सब नटंकी करै छै। हे? हमरा ना पर ककरा चढ़तै। खाली पिफी पिफी जका जका देखै छी पर्स, एक पर्स जे लागत ना त माथा गुलगुला एक जायत। त 300 रुपया में देखलियो बड़ बढ़िया मुंह कान हौ। ई अथी कथी कहै छी बाघ जका पेलने छै बाघ छाप त हमरा बुझायल नीक छै त या त ई त सीधे चढ़ल जाइ छै माथा पर। अइया उ जे चढ़ल छै माथा पर से। सुन न त ई मुंह कान देख के लोग के झुलाबै छै नहीं बुझली? हम कहलियै नीक घर के छै बढ़िया पढ़ल लिखल छै त तू त पूरा लहंगना बुझाइ छै। हां त वही से त तोर कैरेक्टर एते लूज हो। बाबा सुनो ना। हां बोलो ना। हाथ देख देबे हमर? अरे हाथ क्या मैं तो पैर भी देख देता है। पैरों में भविष्य रही छै। अरे बा अरे बालिके सबके तो पैरे से भविष्य शुरू होता है। हाँ तो बुझा बहुत नामी बाबा छे। अरे नामी के पूरे ही 5-7 कोस में मेरे जैसा बाबा नहीं मिलेगा। ये अगल बगल में जो बाबा सब है ना ये तो हमारा चेला के चेला सब है। हाँ। ये सब मेरा चेला का चेला सब है, मैं अंतर्यामी हूँ। तो बाबा ये कहू ना जे हमरा भविष्य में की छे लिखल? तुम्हारा भविष्य में? हाँ। अरे पहले हाथ से दिखलाओ। लियो। ओहो बालिके दाहिना हाथ नहीं होता है लड़की का योग, ये बामा हाथ दिखलाओ। ए बम्मा। हाँ। लिया। बालिके, तुम्हारा हाथ बहुत मुलायम है। अहाँ के हम कहै छी भविष्य देखा कि हाथ देखऽ के लेल? अरे बाप, तब हाथे में न भविष्य रहेगा? पहले चेक नहीं करेगा हाथ को? बालिके, उतना संकोच मत मानो ना रे, बाबा के पास आया है ना। लाओ लाओ बालिके, डरो मत। बालिके, थोड़ा इधर ससुरो ना। लिया। और रुको, हम ही ससर जाता है, मेरा हाथ नहीं ना फूकता है। बालिके, तुम्हारा योग्य तो बहुत अच्छा है। की सब छै हमरा भविष्य में? ओ बहुत कुछ है, लेकिन एक बहुत गंभीर समस्या भी है। कथी बाबा? आहा, अरे चिंता नहीं न करो, बाबा तेरे काल के पास में आया है, सब समस्या एक के बार में मिलेगा, खा जाएगा। ठीक है बाबा, जल्दी जल्दी देख दिए ना। जल्दी जल्दी नहीं होता है बालिके, सब चीज स्थिर से होता है। जैसा जैसा मैं बोलेगा वैसा वैसा बोलना। ठीक। ठीक है? ठीक। तुम्हारा हाथ लरम गुज गुज करता है। स्पॉन्ज छै ना। हाँ, तो वही तो करता है ना। तऽ अहाँ हमर रेखा देखै छी कि हाथ के गुजगुजाबै छी? अरे रेखा नहीं देखता है, रेखा के चेक करता है कि रेखा किधर घूम के आया है। इएह सब तऽ छै रेखा। वो रेखा नहीं ना है, वो तो पैनी है। हाँ देखो, एक बात बोले बालिका? हाँ। तुम्हारा नसीब में दो पति है। घुमाई घुमाई हे, हम दूगो बियाह नहीं करब। अरे बालिके, मजबूरी में करना पड़ेगा ना। एक पति तो बियाह होगा आ 3 महीना के बाद में चले जाएगा। हम दूगो बियाह नहीं करबे। है, हमर सखी दूगो बियाह नहीं करते। अरे वो नहीं करेगा, लेकिन लिखा है इसमें थोड़ा खर्चा बर्चा लगेगा तो एक पति को साइड कर देगा। खर्चा लगती तऽ साइड भऽ जेतै आप ना? पूरे साइड हो जाएगा। तऽ कते करऽ पड़तै खर्चा? आ वैसे तो दूसरा को रहता ना, जैसे ये बालिके सब है तो इसको तो 15-17 हजार लगता। हाँ, आ तुमको ज्यादा नहीं, 1151 रुपया में हो जाएगा काम। प्रणाम। होली है। ए, रह, रह, शांत रह। दारू पी लै छी आ बोआल घुरैत रहै छी। काका, पीबा। हट, कन के पिला ना। तोहे पी खौ के। हाँ। कथी लए पियै छी? होली है भाई, होली है। ए, कने अलगे से गप कर ने, मुँह महकै छौ। पिलिया काका, पिलिया के सुना ना। रह ना, रह ना। ना। कथी छियै जे ई दारू पियै छी? पीबा, मस्त चीज काका, मस्त। हे, हमरा जरूरी काम छै। अरे बहुत जरूरी। सुना ना, कहलिए काका, एक बोतल के दाम। हट। दाम। एक बोतल के दाम, दारू के दाम हम नहीं देबो। तो जब पतो होली में कोनो कंजूसी नहीं काका, तो हम क्रिया जब पतो। होली के मतलब की होइ छै? दारू पीनाइ? हाँ, तऽ दारू पीते तब होली होइ छै। ए। मजे न आबै छै होली में, न पिए छै तऽ दारू। ए, राम राम करै छी आ दारू पियै छी? आय काका। राम आ सीता केहन फगुआ खेलले रहे। तहन कहले हमरा हमरा ई मस्त काका, जवाब। हमरा जा दे, हमरा बेर भेलै, बहुत जरूरी काम छै। सुना ना, एना करा ना, पैसा न देबा। नहि छौ हमरा संगमे काका। पैसा। एक बोतल मजा आ जेतै, एक हमरा बोतल। संगमे पैसा नहि छौ। अरे ना करा ना, होली के समय काका हम न छोड़बा तारा, पाँच सात गो जोगिरा सुनाबा ना। ए, आब उ उमर रहलै हमर जोगिरा गाबै बला। सुनाबा कि ना, सुनाबा कि ना से का सुनाबा? ए। पातो ना जाय नहीं देबा। आब बुढ़वा। हमर उमर नहि देखै छी। जाय नहि देबा। सब केस पाकि गेलै, मुँह महकै छौ, अलगे से गप कर। भाई, जाय नहीं देबा। सुना कि ना, सुना करा करा, चल सुना। अरे अरे, तऽ तू तते बाजै छी जे हम तऽ बाजबे नहि करबा, होली तऽ पी। देखै नहि छी, सब केस पाकि गेलैए, आब हो। जोगिरिया गाबैत रहबै। तब कहे पकतो, बूढ़ भेला तऽ पकबे करतो ने। बुझाइ छै ई गदहा नहि मानतै, हमरा कहै पड़तै जोगिरा। कहाँ छै? हँ, तऽ पहिने तू अपन मुँह बंद कर। आ मुँह चुप। हँ, आ सुनी, देख भात खस नहि पड़िया ना काका। ए, हम नहीं खसी छी, गावन मजे। आ सारा रा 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 सारा रा रा सारा रा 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 सारा रा रा सारा रा रा सारा रा रा। कह कहै छो जोगीरा बौआ तू सुन, कहै छो जोगीरा बौआ तू दही ताली, कहै छो जोगीरा बौआ तू दही ताली, हर सभा में आबि के रक्षा करतै माता काली। कहै सारा रा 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 सारा रा रा सारा रा रा सारा रा रा काका सारा रा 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 रा। ए मार ढोलक बाजे, ढोलक बाजे ताल से, लहू चुबे गाल से, पोछले रूमाल से, सारा रा रा सारा रा रा सारा रा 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 सारा रा रा सारा रा रा सारा रा रा। सर की नाचे पतर की, देखैया छोटकी नाचैया मोटकी, सारा रा रा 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 सारा रा रा सारा रा सारा रा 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 हाँ सारा रा रा सारा रा। हाँ। मंगल खायल मंगल मंगले मंगल, आय मंगल खायल मंगल मंगले मंगल, आ मंगल मंगला के की ने मारे जंगले जंगल। कहे सारा रा रा सारा रा रा सारा रा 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 सारा रा रा। चांदनी का रात देखो झिलमिल तारे, चांदनी का रात देखो झिलमिल तारे, आ लत्ता कपड़ा खोल दो नदिया के किनारे, लत्ता कपड़ा खोल दो नदिया के किनारे, आ जानी अगर मस्त घैला डूबे नहीं, जानी अगर मस्त घैला डूबे नहीं, आ लड़की जबरदस्त कमर हिले नहीं। जोगी रा सारा रा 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 सारा रा रा। धर के रगड़, धर के रगड़, हम नहीं रगड़। सारा रा रा सारा रा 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 रा। गिन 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 कटोरा, गिन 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 कटोरा। हाँ राजा पहले मेरी कल्ला है। सारा रा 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 सारा रा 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 सारा रा रा सारा रा रा सारा रा रा हाँ सारा रा रा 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 ये हाय सारा रा रा। ओना देखी मारना हम जब आबी तो ओतऽ जाबे। देखबी तो पानि में जा गिरा देखबी तो हां देखबी तो देखाबी देखा की देखाबी, चल की देखाबी, देखा हाय। देखा ना। धक्का नहीं मार, कह दे छियो देखबी तो या मार लियो, कह दे छियो धक्का नहीं मार, मार लियो है कह दे छियो धक्का देख ले न मार के देखा देखबी तो की करबी जमाना करी दे। देखाबी देखा देखबी तो हाँ, देखबी। छोड़ दे छियो से बुझी छी तू। हम नहीं छोड़बो। अही रे बा ए कह दे छियो धक्का कथी करबी ले धक्के देबो हाय। की कर ली देख, देख, धक्का देबो तो कह दे छियो या ए देखी त कपड़ा एते साफ सुथरा पहले विचार केहन घटिया हो। तोरा से घटिया नहीं विचार छै। है देख लो कह दे छियो ठीक रहो तो है की बजा ठीक रहै ता बजा ता ककरा बजा धक्का दे के देखबी तो गिरा दिया है। हाँ? गिरा दिया कह दे छियो गिरा दिया हाथ नहीं लगा सके छे या लगा लियो है कह दे छियो छोरी देखबी तो है ढकल दिया अब कौन लगे कह दे छियो है यक्के गर्दन ले से तब चिल्ले के चिल्ले हा हां गर्दनिया ए, ए, गर्दनिया देल नहीं छै मारी के ए, मारी के मारता कह दे छियो पानि में छोरी देख कह दे छियो छोरी है ढकल दिया ए हाथ हाथ नहीं लगा सके छे कह दे छियो या लगा ले हाथ छी या लगा लगा लियो की करबी तू देखबी तो आप कते लगाइयो देखबी तो छोरी गिरा छोड़ के देखा लेता देखबी तो हिम्मत है देखा तो छोड़ के ए कह दे छियो उंगरा दियो का ए। उंगरा दियो, उंगरा दियो हां बाबा सेफ्टी वाला छै त कथी छोड़ देबो जेने के ते हैं? गिरा दियो हां गिरा दियो का सुन ना अब गोर लगे छी, गोर लगे छी, हमरा माफ कर दियो। हमने यहाँ सबसे मुँह लगे छी नहीं जीते। छोड़ के छोड़ दे बड़ा सब टाइट टाइट गरीब आदमी आबे छी। नहीं अपन औकात पर हैं दूगो धिया पुता है नहीं कमाए तो कथी खते धिया पुता। हां तब ले ना लाइन पर सिटी लाइन पकड़ ले आ तो अपना सिटी लाइन एखन से पकड़ ले धिया-पुता के सोच नहीं रहो, एखन तोरा धिया पुता के सोच चलि एलो। लेकिन हम तो ओहन कोनो खराब बात नहीं कहली ना अहाँ सबके। तो सुनो वह अपन सिटी आ निकल जाओ बिट्टी भ जाओ। ई